यौ पान काका, कोन पान लगाउ? कोन पान लगाउ? तोरा नहि बुझल छौ कोन पान खाइ छी हम से? नहि नहि, हम एहि दुआरे पूछै छी, काल्हि अहाँ बड़ खिसियाएल रहियै महाराज, ताहि दुआरे कहलियै पुछियै कहीं आइ कोनो दोसर पान तऽ नहि खेथिन। तोरा के कहलकौ रे? हँ, ओ कनिया हमर कहने रहथुन, बुझि गेलियै। तुहूँ जे छे छोड़ा से बिलमे घुसि घुसि कऽ ककरा ओतऽ की होइ छै सभटा तोरा ज्ञान चाही ने। लेकिन की भेल रहै कक्का, कनि से कहू ने। की कहियौ, आइसँ 45 साल पहिले जहन बियाह भेल छलै हमर, जे छै से तोरा ससुर कहलखिन जे साइकिल दे, बुझलियै? आब ओहि टाइमपर साइकिले चलै छलै। हँ, ग्रेजुएट हम छलहुँ। कहलियै चल कोनो बात। खान पियन दिन जे छै तोरा गछलकै जे बियाह दिन भेटत। बियाह दिन किया जरलाहाके किछु भेटत? दू जे अपन होइ छै। हँ, अपन पेंट शर्टके कपड़ा।